यदि एक्टिंग करऽ लागी आ लोकके नहि समझमे आबे कि जे सही में छै, रियल में छै कि वाकई में ई काल्पनिक छै, ई सोचियो कि जे अहाँ सबके एक्टिंग के लेल ई एकटा पैघ जे छै से हमरो सबके पैसा हमरो सबके पैसा सेपरेट भऽ के देखऽ के मौका भेटल एक दोसर के। अलग बात होइ छै, लेकिन लोग यदि कंफ्यूज भऽ जाय कि नहि वाकई में यदि रोशनी जी नहि छै तऽ लाल काकी छथिन ने। हँ, वाकई में छै से अहाँके कॉम्प्लीमेंट भेल हमरा सब लए। बहुत कॉम्प्लीमेंट, बड़का बहुत उपलब्धि भेल। नमस्कार, न्यूज 18 बिहार झारखंड के डिजिटल प्लेटफॉर्म यानी कि मिथिला जंक्शन पर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत। हम छी अहाँके संग कल्याण झा और हमर दोसर खिड़की में आइ जे मेहमान छथि बेहद खास छथि और खास एहि दुआरे कि जे ओ परिचय के मोहताज नहि छथि। देश में कहल जाइ छै कि सबसे ज्यादा कोनो चीज के यदि चर्चा होइ छै तऽ ओ छै विकास के। विकास के चर्चा एहि दुआरे होइ छै कि हर हमेशा कतऽ गेलथि विकास, विकास के रोशनी कतऽ अछि और विकास कतऽ छै। लेकिन आइ डिजिटल दलान यानी कि मिथिला जंक्शन पर विकास और रोशनी दुनू आदमी छथि, दुनू आदमी से बातचीत करब और दुनू आदमी का बहुत दिल से स्वागत, बहुत बहुत धन्यवाद समय देबाक लेल। बहुत बहुत धन्यवाद कल्याण जी और संपूर्ण न्यूज 18 बिहार झारखंड टीम के जे हमरा सबके एहि मंच पर में प्रस्तुत होबाक लेल अवसर देलथि हन। और खास कऽ अहाँ के जे प्रस्तुति अछि मिथिला मैथिली के लऽ कऽ, जे अहाँ एतेक नीक कॉर्पोरेट स्टैंडर्ड पर में, प्रीमियम लेवल पर में सब गोटे के मिथिला मैथिली से जुड़ल जे भी कोनो भी सृजनात्मक कार्य में लागल छै हुनका सब गोटे के अहाँ ताकि कऽ खोजि कऽ बजा कऽ एतऽ आनै छियै और खूब सुंदर बातचीत करै छी, ताहि लए बहुत बहुत धन्यवाद। ई चूंकि अहाँ सबके प्रयास छै, जाहि तरह से अहाँ सब मेहनत केलहुँ हँ और ओ मेहनत के यदि देश दुनिया से बाहर लऽ जेबाक हुए और ओकरा मजबूती देबाक हुए तऽ ई हमर सबके जिम्मेदारी बनि जाइए। चूंकि अहाँ सबके मेहनत जे छै ने से एकरा और रंग आनि देलकै हँ। तऽ विकास जी और रोशनी जी, चूंकि जखन हमसब प्रोमो डालने छलहुँ, चर्चा होइ छलै तऽ खूब ज्यादा चर्चा होइ छलै कि जे नहि पहिले जे छै से लाल काकी आनल जाय, हुनका से शिकायतो बहुत छनि, लोकके बहुत ज्यादा शिकायत छनि, मिथिलानी सबके से ज्यादा शिकायत छनि। ओहि शिकायत पर मे, ओहि आरोप पर मे एक एक कऽ कऽ जे छै से खुलासा हेतै। रोशनी जी, सबसे पहिले तऽ लोक कहल छथिन जे मिथिला के लऽ कऽ जे छै और कोनो समस्या के लऽ कऽ लाल काकी के सबसे ज्यादा समस्या रहै छनि, ओहि पर सबसे ज्यादा कटाक्ष करै छथिन। हँ, तऽ ई एकटा रहै छै। दोसर, जाहि तरह से अहाँ सब दुनू आदमी अलर बलर मे जे छै से पति पत्नी के बीच जे नोक झोंक छै, तऽ आब मिथिलानी सब जे छथि से आब नहि मानै छथिन किनको। आब तऽ जे कहै छथिन जे रोशनी जी कहलखिन हँ वएह टा हेतै, आब जे छै आब ई से ईर्ष्या हेतै। हँ, तऽ आब ओहो सब राखऽ लगलथि हँ। तऽ एकरा केना आब जे छै से एकरा समेटबै, चूँकि ई तऽ फैल गेल छै आब रायता। नहि नहि, हम जागरूक कऽ रहल छियै महिला सबके जे ई होबक चाही, अहाँ सब एना लड़ियौ, बिना लड़ने काज नहि होबऽ वाला छै। नहि नहि, हमरो सबके लोक सब जे मिल रहल छथि, हमर सबके दर्शक प्रशंसक सब, सबके गोटे के इएह कहनाम रहै छनि। हमरा कहै छथि जे अहाँ पक्ष रखबे नहि करै छियै, पति सब जे जबी छै हुनकर सबके तरफ से अहाँ किछु स्टैंड नहि लऽ रहल छियै, अहाँके एकदम ओवर रूल्ड कऽ रहल छथि कनिया, एहि कारण हमरा सबके घरो में समस्या भऽ रहल अछि। तऽ चलू, ई तऽ हमरा सबके नीक लागैया जे हमर सबके जे ई कार्यक्रम छै तकर हमरा देख रहल छी कि जे चाहे ओ दलान हुए या मचान हुए या चौक चौराहा हुए या बस हुए, ट्रेन हुए, जतऽ देखै छियै अधिकतर लोकके यदि कोनो चीज देखैत सुनैत देख रहल छियै तऽ विशुद्ध मैथिली कॉमेडी जे मनोरंजन जे छै से देख रहल छियै, तऽ ओ देख रहल छियै अलर बलर मधुर मैथिलीके देख रहल छियै, जे ओहिसँ लोग खूब ज्यादा गुदगुदाइतो छथि और खूब ज्यादा प्रशंसा सेहो करै छथि कि जे नहि, निश्चित तौर पर जे एकटा नीक पारिवारिक कॉमेडी जे छै से देखबाक भेटैया। चाहे ओहिमे रोशनी जी बहुत बढ़िया कहलथि हँ कि चूँकि एहिमे एकटा संदेशो रहै छै, एकटा तर्क वितर्क के संग जे छै से हमसब जागृतो करै छियनि, तऽ ई तऽ निश्चित तौर पर स्वागत योग्य छै। लेकिन हमर दर्शक के एहि प्लेटफॉर्म पर हम ई जरूर कहऽ लए चाहबनि जे बहुत दर्शक के ई सही में लागै छै जे हमसब एनी टाइम अहिना लड़ैत रहै छियै, एनी टाइम अहिना प्रेशर रहै छै, प्रेम नहि छै हमरा सबमे। हाले में किछु ऑडियंस भेटल छलथि हँ प्रशंसक सब, तऽ ओ कहलथि जे अरे आइ तऽ अहाँ सबमे प्रेम देख रहल छी, हमेशा लड़िते रहै छी। तऽ हम इएह कहऽ चाहबनि जे जै प्रेम छै तैं ऑन स्क्रीन लड़ाई संग में भऽ रहल छै। नहि, ई तऽ हर परिवार के हम प्रेम देखै के छियै, इएह संभव छै। नहि छै। ई परिवार में यदि नहि हेतै तऽ अपना सबके मिथिला के सबसँ नीक चीज इएह छै कि जे जतऽ कनि कनि छै से तकरार छै, कनि प्यार छै, कनि एनाइ छै, नोक झोंक छै, तऽ ई नीक चीज छै। आ एहिसँ दोसर चीज, दोसर प्रांत के जे लोग यऽ ओ सीख रहल यऽ, ओ कहल जे सबसँ मधुर बोली यदि मिथिला छै, यदि एतऽ तऽ झगड़ो होइ छै तऽ लगै छै कि जे नहि, झगड़ा कहाँ भऽ रहल छै। तऽ अरे निश्चित तौर हमरा पर सबके तऽ मतलब कते मैसेज आबऽ लागैया जे हमर कन्या सेम अहीं के ट्रैक पर चलि रहल छथि, हमरा से लड़ैत रहै छथि। तऽ हम सीधा इएह कहै छियै जे अहाँ हिनकर ट्रैक पकड़ि लिअ और कम्प्लीट साइलेंट भऽ जाउ। हँ, तऽ चूँकि हमरा सब अहिना बातचीत करैत भेल, लेकिन एक चीज जानऽ चाहबै जे ई सफर केना शुरुआत भेलै, ई जे छै मधुर मैथिली के अल्लर बल्लर के लाल काकी के केना कॉन्सेप्ट तैयार भेलै और ओ एकटा मूर्त रूप लेलकै? नहि, ठीक छै, बहुत नीक अहाँके अथी अछि और ई हमहूँ लोक सबसँ शेयर करऽ चाहबनि, अपन दर्शक अपन प्रशंसक वर्ग सबके बहुत गोटे के नहि जानै के बुझल छनि चाही। हमर सबके यात्रा केना शुरू भेल छै और केना ओतेक चलि रहल छै। खैर तऽ यात्रा बहुत डिटेल में बहुत लंबा अखन छै, चलिए रहल लेकिन छै। हम अहाँके स्पेशली लाल काकी कैरेक्टर केना क्रिएट भेल रहे ताहि पर में और अलर बलर केना क्रिएट भेल रहे ओकरा बहुत कम समय ले हम कहऽ चाहब जे जखन लॉकडाउन फर्स्ट लागल रहे, अहाँके जहन स्टार्ट भेल रहे अप्रैल में, जहन घोषणा भेल रहे मोदी जी के जे पूरा नेशन वाइड लॉकडाउन भऽ गेल रहे, तऽ मुंबई में हम सब रही तऽ हमर सबके काज जे हम तब चूंकि फिल्म इंडस्ट्री में छी, हमर फिल्म निर्देशन के काज अछि मुख्यतः, ओहिके बाद आब एक्टिंगो कनि मनि करऽ लगलहुँ हेँ तऽ लोक ओ चिन्ह गेलथि हँ। तऽ हमसब बैसल रहियै, कोनो भी विषय पर में हमरा सबके सीरियसली बहुत फाइट भेल। मतलब लॉकडाउन के टाइम रहे, घरे में छी और उम्हर मुंह फुला के हम बैसल छी, इम्हर मुंह फुला के ओ बैसल छथि। आब हम कहलियै जे भाई अब एना बैसल रहला से तऽ कोनो एकर अथी नहि छै, वक्तो और ऑलरेडी खराब छै, घरो में एना ही केने रहब। तऽ हम हिनका कहलियै जे छोड़ू अहाँ ई सब जे भेलै से भेलै, हटाउ, अहाँके हम किछु लिख कऽ दै छी से अहाँ बाजे के एकरा प्रैक्टिस कऽ लिअ और एकरा हम लाल काकी नाम से हम चाहै छी जे एकरा बनाबी। तऽ बहुत पहिले हिनका हम कहने रहियै लॉकडाउन से पहिले जे अपना सब एहन किछु करबै, लेकिन तैयार नहि भऽ पाबि रहल छलियै। लेकिन ओहि टाइम में आब कोनो काजे नहि रहै तऽ ई तैयार भेलखिन, कहलखिन ठीक छै। और ओहिके बाद हमसब एकरा शूट केलियै। लाल काकी मोन में एना एलै जे हर गाम में हर समाज में एकटा रहै छै परिवार में जे हर एकटा गाँव के हर घर में एकटा लाल काकी हँ, रहै लाल छै। काकी लाल रहै काकी, छथिन। लाल दीदी, लाल भौजी। हँ, एहि टाइप के चरित्र रहल जे बेसी बुझनुक रहलथि, हुनका पास सब चीज के प्रति ओपिनियन रहै छै और सब चीज के सोल्यूशन ताके के ओ कोशिश केलथि, सब चीज पर सजेशन देलथि, एगो गार्जियन टाइप से रहलथि। एहन कैरेक्टर बहुत रहै छै। और हमर सबके परिवार में किछु लाल काकी एहनो छलखिन जे काफी यंग छलखिन, ओ काकी एज में नहि छलखिन, लेकिन हँ, हुनका कहि देल हमर जाइ छलै। सबके हँ रिलेशन में नहि बुझाइ छै, रिलेशन में काकी लगथिन। हँ। हम कहलियै चलू अहाँ उएह चीज के कैरिकेचर के पोर्ट्रे करू और हुनका लिख कऽ देलियनि। तऽ फेर जहन शूट भऽ कऽ रेडी भेलै तऽ हमरा सबके बिलीफ नहि रहै जे ई चीज वर्क करतै कि नहि। तऽ हम कहलियै ठीक छै, एडिट कऽ कऽ देखै छियै, अगर ई वर्क केलकै, हमरा एडिट कऽ कऽ अपना नीक लागल तहन तऽ अपलोड हेतै, नहि तऽ नहि रिलीज हेतै। तहन एडिटो कयल गेलै और एडिट कऽ कऽ विचार भेलै जे चलू अपलोड कयल जाय। लाल काकी के पहिले एपिसोड में हमसब कोरोना पर में किछु विषय पर बनेने रहियै व्यंग। ताबे तक मिथिला एरिया में कोरोना नहि फैलल रहै, तऽ इएह पर में कि मिथिला में किया नहि कोरोना एलै, ओकर की रीजन छै, ताहि पर हमसब बनेने रहियै। तऽ ओकरा देलियै और ओ जे छै से विद इन 72 आवर्स जे छै से ओ वायरल भऽ गेल। बस एतऽ से लाल काकी स्टार्ट भेलै। हमरा सबके ई लागल जे एकरा लोक पसन्द केलखिन, हिनकर बाजे के स्टाइल, बाजे के शैली और जे विषय पर बात केलियै, जेना ओकरा कनेक्ट लेकिन केलियै, हमर जेना सबके जे एडिट लाल केलियै। काकी के पहिल एपिसोड छलै ओ लाल काकी में, और 5 एपिसोड के बाद जे लाल काकी ट्रांसफॉर्मेशन हँ, अपना आप के बहुत अंतर भऽ गेल छलै। ओ लाल काकी जे पहिलुका छलै ओ एग्रेशन में छलखिन लाल काकी। हँ। ओ एग्रेशन में छलखिन लाल धीरे धीरे जे छै से सबटा हिनकर वाला तामस हम ओतै जाके झाड़ऽ लगलियै। हँ। टोटली एडवर्स सिचुएशन रहै, एडवर्स सिचुएशन। लाल काकी हँ। पास बहुत ज्यादा समस्या छनि, ओहि समस्या के लाल काकी टा सुधारि सकै छथि। तऽ ओहिके बाद धीरे धीरे हमसब ई लेलियै जे समस्या हमर सबके व्यक्तिगत जे भी रहल होइ, लेकिन जे सोशल इश्यूज छै, सोशल इश्यूज पर में हमसब कॉन्सेंट्रेट करैत आब हर चीज पर में बाजे के बहुत तरीका होइ छै। जेना फ्लैटली आबि कऽ एलहुँ, लाइव एलहुँ, बाजि देलहुँ, चलि गेलहुँ, लोग ओहिमे इंटरेस्ट नहि लेथिन। लेकिन हमसब जे स्टाइल चुनलियै ओहिमे लोग इंटरेस्ट भऽ कऽ कनेक्टो फील फर्स्ट केलखिन आई अपना थिंक आपके। डबल रोल वाला फर्स्ट हमसब तऽ प्रयास केने हँ, रहियै। तऽ ओहिमे ई खुद एंकरो बनै छलखिन या होस्ट रहै छलखिन, ई लाल काकी के बजबै छलखिन, लाल काकी आबै छलखिन और रेलिवेंट इश्यूज पर में, जेना ओहि टाइम में हमसब दरभंगा हवाई अड्डा पर में कॉल एम्स लेने छलै, रहियै, एम्स हवाई पर अड्डा लेने रहै, रहियै। तकरा बाद सिनेमा, ओहिके बाद सुशांत के इश्यू पर बहुत सारा इश्यूज पर में हमसब मोदी जी लेलियै और बड़ा धीरे बढ़िया धीरे इंटरव्यू भेल छलै, ओहो बहुत वायरल भेल छलै। मोदी जी के इंटरव्यू जे छै से ओहो बहुत ज्यादा वायरल भेल छलै। हँ, मोदी जी के इंटरव्यू। ओहिके बाद एना एना ओकरा सब बहुत अप्रिशिएट केनाइ शुरू केलखिन, तऽ हमसब ओकरा कंटिन्यू कऽ देलियै। फेर अगला नेक्स्ट 6-7 महीना तक तऽ हमसब किछु नहि गेलियै, फेर लाले काकी बनबैत रहलियै। ओहिके बाद धीरे धीरे फेर कनि लाल काकी के सब्जेक्ट और टॉपिक सब जे छै से एहन होइत छलैया जे बहुत मतलब मास लेवल के ऑडियंस के कहीं ना कहीं हमरा बुझाइ टच छलै नहि जे करै। टच नहि करै छलै मास लेवल, मतलब ओकर हमसब जे सब्जेक्ट और जे चीज पर व्यंग कसै छलियै ओ कहू ने एलिट क्लास मैथिली या मतलब कनि इंटेलेक्चुअल क्लास के लोक के बेसी समझ में आबै छलै। तऽ हमरा 30 सबके 40 प्लस लोग हाँ, सब देखै छथिन। हमरा सबके कनि ई रियलाइज भेल कि चलू एकरा कनि टोन डाउन कयल जाय, और लाल काकी के धीरे धीरे व्यूअरशिप जे एक्चुअली में कम हुअ लगलै, कनि डाउन हुअ लगलै। तऽ हमसब सोचलियै जे किया नहि एगो फैमिली एंटरटेनमेंट ड्रामा स्टार्ट कयल जाय, जाहिमे ओतेक ज्ञान के बात नहि रहतै, मतलब आपस में हमसब नोक झोंक कऽ रहल छियै, ओहिसँ बहुत इनडायरेक्टली सटल तरीका से मैसेज जाय फैमिली लेवल पर। कहलियै कि हर परिवार के लेल ओकरा एकटा छलै जे मतलब जे नहि नहि जे जहन वीडियो हम सब देखै छी अहाँके तऽ लगैया कि नहि नहि ई तऽ हमरा घर में भऽ रहल यऽ। हाँ, ई लगैया हर परिवार में। जखन हम न्यूज रूम में ई और चीज के लऽ कऽ बात हमरो करै सबके छी, सोर्स ऑफ इंस्पिरेशन अपन हाँ। हमर सबके सोर्स ऑफ इंस्पिरेशन हमर माँ पिताजी सर, हम सब इंस्पायर भऽ कऽ। नहि नहि ओ तऽ रहिते छलै। आ दोसर ई रहै छलै जे हमसब बहुत लड़ै छलियै ने, तऽ दुनू के लॉजिक निकलैत रहै छलै, तऽ हमसब सोचलियै एकरा वेस्ट किया जाय दियै, कतौ तऽ आदमी केओ तऽ देखे जे हमसब लड़ै छियै। और हमर सबके घर में सवाल बीच में एकटा बीच में आबि ई सवाल छै कि एकटा डायरेक्टर जे विकास जी छथि, जेना राइटर छथि, लिख कऽ एकटा डायरेक्ट कऽ देलथि, लेकिन ओकरा निभाबै में कतेक परेशानी होइ छलै, चूँकि ओ लाल काकी के कैरेक्टर बनि कऽ ओ केना रहै छलै, ओ कतेक मतलब एक्टर तऽ एक्ट कऽ कऽ डायरेक्टर लग से चलि जाइ छै, बट एज अ वाइफो हम ओतऽ रहै छलियै, तऽ हमरा तऽ और कनि बहुत पड़ैत ज्यादा, रहै बहुत छलै। हम की कहै छी, मतलब हमर सबके अगर बिहाइंड द सीन्स केओ देख लेथिन तऽ हुनका सबके बिलीव नहि हेतै कि एतेक ज्यादा ई सब आपस में, कियाकि शूट करे काल में हिनका एक लाइन गड़बड़ाय तऽ हिनका हम 4 बेर डांटे छलियै जे एना अहाँ करबै, एना हेतै, अहाँ बुते नहि होबऽ बला, छोड़ि दियौ। लेकिन हमर सबके एक एक्सपेक्टेशन लोक के और बढ़ल, हाँ, एक्सपेक्टेशन जे बढ़ि गेलै लोक के जे परफेक्शन के साथ, तऽ कनिकबो गड़बड़ाइ छलनि हिनका तऽ हम हिनका जे छै से नहि, बहुत गड़बड़ाइ तहन छलै जे हमर सबके कखनो भी स्क्रिप्ट, बहुत सारा सिनेमा बनै छै, सीरियल्स बनै छै, तऽ ओकर सबके 1 महीना 2 महीना पहिने से स्क्रिप्ट रेडी भऽ के एक्टर्स के दऽ देल जाइ छै, जहाँ सब आब रिहर्सल करै छै। हमर सबके राति में स्क्रिप्ट लिखाय और भोर में शूट होय, आ तकर बाद हिनकर जे लेखन रहै छै ने, एते टंग ट्विस्टर रहै छै, प्योर मैथिली रहत या प्योर हिंदी रहत, ओ कखनो काल टंग धन्यवाद के पात्र ई छी कि अहाँके हमरा सबके ई नहि लगैत रहैया कि वाकई में ई लिखल छै, स्क्रिप्टेड छै, ई तऽ लगैत रहै छै घर में वएह भऽ रहल छै। हाँ, जे चाहे वो Exactly, वएह होइते छै कि नैहर जबाक बात रहै तऽ लगैत रहै छै कि जे नहि वाकई में जे छै से ई एकदम जे छै से बिल्कुल स्क्रिप्टेड नहि छै, जे भऽ रहल छै से लाल काकी वाला रहै छलैया। अलर बलर वाला में हमसब कहियो स्क्रिप्ट यूज नहि केलियै, एकटा थीम रहै छलै जे एहि छै टॉपिक, एहि पर आब हमरा सबके बहस करे के छै। लाल काकी के तऽ चूंकि व्यंग करे के छै और कनि फैक्चुअल इन्फॉर्मेशन राखऽ पड़ै छलै तऽ ओकरा तऽ स्क्रिप्ट करे छलियै। अलर बलर में हमर सबके रहै छलै चलू आइ ई विषय पर छै, अहाँ नैहर जाय लए मुँह फुलेने रहू, हम एहि लए रहब, हम कहब हमर घर चलू तऽ अहाँ नहि जेबै, एना कऽ कऽ हमसब करियै। और किछु सर्टेन लाइन्स लिख लेलहुँ जे चलू ठीक छै ई बाजै पॉइंट्स के लिख छै लेलहुँ जे एहि पॉइंट्स पर हमरा सबके और वेरी नॉन स्क्रिप्टेड रहै छै, वेरी नॉन स्क्रिप्टेड, और ना ही हम सब बजलहुँ और ना ही परफॉर्म। ओ ओ ओ हमरा नहि लगैया कि जे केवल मिथिला के लोक के ही ओकरा पसंद आबि रहल छै, हमरा तऽ जे मिथिला नहि बजै छथि, जे नहि समझै छथि, ओ सब रिक्वेस्ट केने छलथि जे वाकई में हुनका बजायल जाओ, चूंकि ओ एकटा बड़ा नीक कहै छथिन, हमरा सबके नीक लगैया, मतलब लैंग्वेज नहि समझैत, ओकर हाव भाव जे छै, ओकर भाव भंगिमा जे छै, ओ सब बुझि कऽ लगैत रहै छै कि नहि वाकई में ई हमरो परिवार के छै। तऽ एहिके लेल हाँ, अहाँके बहुत बहुत गोटे एहन छथिन जे सिर्फ हमर सबके फेस एक्सप्रेशन और टोन सुनै लए जे छै से देखै नहि, छथिन। हमरो सबके बहुत नॉन मैथिल फ्रेंड सब छथि, सीनियर छथि, वर्क कोलीग सब छथि, ओहो सब देख कऽ हुनका सबके इएह रिस्पॉन्स एंड रिएक्शन रहै छनि जे ओतेक टिपिकल तऽ नहि समझ पाबै छी बात, लेकिन अहाँ सबके जे प्रेजेंटेशन और जे सहज भाव से हमसब प्रस्तुति करै छियै से बहुत लोग के कनेक्ट करै छै और टच करै छै। तऽ वएह अलर बलर के शुरुआत एना ही भेल रहै जे एगो इहो बात कहऽ चाहब जे जहिया अलर बलर के शुरुआत भेल रहै, इनफैक्ट ओहो दिन हमसब बहुत ज्यादा बहुत ज्यादा सैड छलियै, लड़ल सैड नहि रहियै, रहियै, लड़ल नहि, सैड कोनो भी छलियै। रीजन से हमसब अपसेट रहियै और एते ज्यादा डाउन फीलिंग में रहियै जे मतलब की कयल जाय, मतलब कोनो अथी नहि रहै। फर्स्ट तहन नहि, हिनका फर्स्ट एपिसोड अहाँके गमछा वाला जे अहाँ एखन तक नहि लगने हाँ, छियै। उ वाला, सासुर नैहर वाला जे एक्चुअली में जतऽ से वायरल भेनाइ स्टार्ट भेलै। तब कहलियै चलू अलर बलर के फेर सेकेंड वाला अपना सब पार्ट करै छी, जे हेतै देखल जेतै। एना बैसल रहला से जखन जखन हमरा सबके बहुत डाउन फीलिंग भेलै तऽ हमसब ई क्रिएट केलियै और ई लोग के आश्चर्य हमरा लागैया जे हमसब इनफैक्ट सैड छियै, लेकिन ओ सैड सिचुएशन में हमसब लाफ्टर क्रिएट केलियै। नहि तऽ लाल काकी तऽ ई बहुत बड़का हमरा सब लए पहिलुक आरोप जे छलथि ई तऽ लाल काकी छलथि, लाल काकी के समस्येटा छलनि, तऽ आब लाल काकी सब सतर्क भऽ गेली है गाम घर के जे छै से रोशनी जी के ई परफॉर्मेंस के देखला के बाद। लेकिन मौसी के करेक्टर जे छै हुनका पर बड़का सवाल उठि रहल छै। ओ मौसी सब जे छथिन क्वेश्चन मार्क लागि रहल छनि जे वाकई में मौसी के घर पर बजाबी कि नहि बजाबी, कि वाकई में हमरा सब बीच में तोड़ि देतै। तऽ ई कैरेक्टर केना में आयल? ओ रियल कैरेक्टर छै, ओहन होइ छै सही में। रियल कैरेक्टर्स लाइफ में होइ छै एग्जैक्टली। इनफैक्ट हमरा सबके कोनो तेहन एहन कोनो मौसी नहि एहन केने रहथि, लेकिन किछु कतौ कतौ देखलियै जे मतलब आब घरे में बैसल छी और एके घर के बात भऽ रहल छै और वएह घर के अगेंस्ट में दूगो लेडी बात कऽ रहल छथिन, लेकिन जहने बीच में जिनका विषय में बात भऽ रहल छै उ एतथि तऽ हुनका सबके मूड चेंज भऽ जाइ छलै, अरे वाह बैसू बैसू की हाल चाल। तऽ उ चीज के ऑब्जर्वेशन हमरा एक मौसी समाज के जतेक लोक मतलब महिला छथि वएह सवाल रोशनी जी से पूछलखिन हँ कि जी तऽ मौसी जी के जे छै से अहाँ तऽ कैरेक्टरे बदलि देलियै, हँ आब तऽ मौसी जी के केओ बजेबे नहि करतै, रिस्पेक्टे नहि करतै। हम तऽ अपन मौसी के फोन उठेनाइ बंद कऽ देलियै किछु दिन। हमरो मौसी जे छै से हमर माँ के फोन कऽ के कहै छथिन जे तो मतलब ई सब जे इदा कऽ रहल छौ से, लेकिन फेर कहल गेलै जे नहि एंटरटेनमेंट पर्पस से बनायल गेल छै। लेकिन हँ एना एक्चुअली में होइ छै जे के और ओहिके हमसब विचार केलियै चलू ठीक छै, मौसी कैरेक्टर एहि लए देलियै जे हमसब जे देखने रहियै ओहिमे इनफैक्ट हमरो सबके एगो दूर के रेलेवेंट रहथिन, रिलेटिव रहथिन, मौसीए रहथिन, तऽ ओ हुनका किछु एहि तरह के एक्टिविटीज करैत देखने रहियै। तऽ फेर हिनका कहलियै जे अहीं मौसियो बनू और अहीं गृहिणी के जे रोल करै छी सेहो अहीं रहू, ई ज्यादा कैच पकड़ते। हिनका संगे किछु दिन बाद हमरा अहाँ दाइयो के कैरेक्टर करैत देखने, कोनो भरोसा नहि छै। एकटा एकटा निर्देशक जे होइ छै ओ एकटा एक्टर के बहुत मज दै छै, ओ की की नहि करवा सकैया। हमर बच्चो सब हमरा लाले काकी कहैया, सबसँ तऽ से छै। हँ बच्चो सब जखन हमसब प्रोमो डालने छलहुँ तऽ ई कहलथि जे नहि अलर बलर अलग छै, लाल काकी अलग छै। हम कहलियै नहि नहि, लाल काकी जे छथि ने ओ अलरे बलरे मे लाल काकी छथि, हमसब तऽ लाल काकी से जानि रहल छियनि। हँ चाहे तऽ मौसी कहबनि या लाल काकी कहबनि। तऽ किछु सबसँ आश्चर्य हमरा ई चीज के लागल जे जहिया लाल काकी हमसब बनबै छलियै तऽ ओकर ओते व्यूअरशिप नहि रहै छलै, लेकिन जहन अलग अलग बननाइ स्टार्ट भेलै और लोक सब ज्यादा चिन्हऽ लगलखिन तऽ सब चिन्है छलखिन हँ लाले काकी से। ई अजीब छलै लेकिन जब अहाँके मोन नहि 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 एकरा एक्चुअली लाइव हम अपन डेस्कटॉप पर सेहो देख रहल छलियै जे भऽ रहल छै से कंफर्मेशन लेबै देख रहल छी। ठीक ठीक। तऽ ई तऽ दूटा आरोप भऽ गेल जे मतलब एकटा लाल काकी भेलथि, एकटा मौसी भेलथि। तेसर आरोप जे लागि रहल यऽ सासुर नैहर वाला बड़का आरोप लागि रहल अछि जे अब रोशनी जी तऽ हर अहाँ नैहर जेबै तऽ ओहिके लेल फोन उठा लियौ, नैहर जेबाक लेल उत्सुकता रहै छै लेकिन सासुर नहि जाय चाहै छथिन। अरे हम की कहू, हमरा तऽ राह चलैत अगर केओ भेट जाइ छै तऽ सीधा ई नहि पूछै छथिन की हाल चाल अछि या बहुत नीक कऽ रहल छी, ओ बाद मे रहै छै। अहाँ बड सतबै छी हिनका, कनि कम सतायल करियौ। ई आरोप लोक सबके जायज छनि, लेकिन ओहि हमसब संदेश ई देबऽ चाहलियै जे दुनू परिवार में जहन साउस हो या पुतोह हो, चाहे जमाय या बेटा जे भी छथिन, दुनू परिवार के इक्वल वैल्यू छै, इक्वल इम्पोर्टेंस छै, इक्वल महत्व छै। ओहि हिसाब से अहाँ सब सामंजस्य और बैलेंस बनेने रहियौ। ई नहि जे हम इम्हर जायब आ उम्हर नहि जायब और उम्हर हम 10 दिन रहब इम्हर हम एके दिन रहब, ई चीज नहि होबाक चाही। ताहि पर व्यंग्य छलै। व्यंग्य व्यंग्य के माध्यम से जे कोनो मैसेज होइ छै ओ पैघ मैसेज भऽ जाइ छै। तऽ कतेक आदमी हमरा इहो कहलथि जे कहबनि जे हुनका जे नहि नहि सासुरो के बहुत वैल्यू होइ छै, सासुरे मे रहऽ पड़ै छै, तऽ सासुरो वाला जे छै ने एकटा वीडियो बनेबाक रहै छी, नैहर मे बहुत कम रहै छी। नहि एगो इहो प्रेशर भऽ जाइ छै पुतोह सब पर मे, देखल गेल जे आब सासुर छथि तऽ हुनका नैहर नहि जाय देल जा रहल छनि या नैहर जायके जहने बात करै छथिन तऽ लोक सब ओ जल्दी ओहि लए एक्साइटेड नहि रहै छथिन, ओहो समस्या छै। तब कनिया नैहर जाय चाहत ने तऽ तते दिने तकायल जायत जे कोनो दिने नहि नीक निकलत। सेहो बात भऽ जाइ छै। एकटा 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 ओहि लए जे छै से सबके एगो बहुत कॉम्प्लेक्स सिचुएशन भऽ जाइ छै। अपन सबके मैथिल समाज के जे ताना बाना छै ने और पारिवारिक जे फॉर्मेशन छै ओ बहुत भावनात्मक छै, एतेक भावनात्मक छै जे अहाँके दुखो तुरंत भऽ जायत, कोनो भी बात के चट से बात लागि जायत। कोनो भी बात ई बात संपूर्ण मिथिलावासी के लेल हम कऽ रहल छी, संपूर्ण जे महिला लोकनि छथि हुनका लेल कऽ रहल छी कि वाकई में साउस चाहै छथिन जे पुतोहु जे छै से नैहर जाय, कियाकि तऽ चाहे ओ बैर कतबो रहे लेकिन ओ प्यार एकरा कहल जाय। हँ हँ हँ, तऽ उएह भेलै ने। अगर मानि लियौ नहियो चाहै छथिन तऽ साउस के निश्चित रूप से पुतोहु बहुत नीक लागि रहल छथिन, तैं ओ चाहै छथिन जे नहि जाइत नैहर। इहो एंगल तऽ भऽ सकै छै। ई एंगल रोशनी जी बतेता, ई अहाँ तरफ से नहि, ई रोशनी जी बतेता, ई बात में सही छै। हम ई सोचलियै, पहिले हमरा लग कोनो कंप्लेन लऽ के एथिन जे हमरा माँ नहि नैहर नहि जाय दऽ रहल छै, मानि लिअ एना लऽ के, हम तुरंत लॉजिक दऽ देबै जे अहाँके सेवा से माँ बहुत प्रसन्न छथि, ओ एक सेकेंड लए नहि अहाँके छोड़ऽ चाहि रहल छथि, तऽ अहाँके केना नैहर जाय देतै? अहाँ हमर माँ पिताजी के सेवा केने आउ, हम एतऽ सेवा करै छी। तऽ इएह इएह होइ छै अलर बलर के पॉइंट्स। डिजिटल दलान मिथिला जंक्शन से ई मैसेज हम जरूर देबै जे हम नहि चाहै छियै साउस पुतोह में मतलब झगड़ा होइन। हँ, ओ सब अलर बलर। देखियौ, अहाँ अहाँ एज अ होस्ट एलियै, लेकिन अहूँ आब अलर बलर कऽ रहल छियै। अहूँ के घर में हमरा सब संगे जे आदमी अबै छथिन, ओ इएह रंग में रंगि जाइ छथिन। सत्संगे सत्संगे गुना दोषा होइ छै ने, सत्संग में जेहन अबै तेहने गुण दोष। अजुका जे माहौल वएह टाप में बनि गेल अछि, ताहि दुआरे। तऽ दोसर हमर ई छल, जेना अहाँ सब ई अलर बलर कऽ रहल छी, एहिमे 3-4 तरह के भाग निकाललहुँ, तऽ अबै वाला दिन में और की की दर्शक के देखे के भेटतनि और ओहि पर में की काज भऽ रहल? फिलहाल आबै वाला दिन में तऽ वेब सीरीज के हमसब पूरा शोर मचेने छियै। अखन क्विक में हमसब जे छै से कनि अलर बलर के किछु दिन लए होल्ड पर रखलियै, जस्ट होल्ड पर, कियाकि अलर बलर फेर शुरू हेतै, कमबैक हमसब करबै और बहुत बेहतर तरीका से करबै। लेकिन एकटा वेब सीरीज हमसब अखन आना जा रहल छी, नून रोटी नाम सब, जाहिमे मिथिला के यूथ्स के प्रति बैकड्रॉप, यूथ्स के जे एक्चुअली की प्रॉब्लम छै, मिथिला नहि, ओवरऑल बिहार के गैमट लिअ और पूरा कंट्रीए के लऽ लिअ, यूथ्स जतऽ जतऽ छै ओतऽ एम्प्लॉयमेंट के जे प्रॉब्लम छै, खास कऽ अंडर डेवलप्ड स्टेट्स जे छै, जेना यूपी या बिहार या फेर और भी कोनो, ओतऽ से माइग्रेशन के प्रॉब्लम बहुत ज्यादा छै और अनएम्प्लॉयमेंट के, और एम्प्लॉयमेंट लै लए लोक बाहर गेल, ओतऽ जॉब केलक। एहिमे किछु यूथ छै हमर सबके जे जे स्टोरी में हमसब करऽ चाहि रहल छी, जे ओ सब जॉब छोड़ि कऽ अपन होम टाउन आबै छथि और ओतऽ स्टार्टअप करे के किछु प्रयास करै छथि, तऽ ओहिमे फेर की स्ट्रेस छै, की स्ट्रगल छै, फैमिली ओकरा कते सपोर्ट कऽ रहल छै, सोसाइटी कते सपोर्ट कऽ रहल छै, और अलग अलग डिफिकल्टीज जे भी छै, सिस्टम के कतऽ कतऽ फेलियर छै और सिस्टम कतऽ कतऽ सपोर्टो कऽ रहल छै। पॉजिटिव नेगेटिव के एगो राखैत हमसब जे छै से ई चीज के वेब सीरीज एकटा 8 एपिसोड के आनऽ जा रहल छी। ओहि लए समस्त मधुर मैथिली के प्रशंसक सब हमरा सबके बेर बेर कहियो रहल छथि जे अलर बलर जल्दी आनू, अलर बलर जल्दी जल्दी आनू, लेकिन कनी दिन लए हमसब छुट्टी मंगलियनि या हुनका सबसे छुट्टी छुट्टी इहो लए नहि मंगलियनि, बैठल छी। ई वेब सीरीज कहिया तक आबै के छै? एकर प्लान कहिया तक छै? एकर प्लान एकर 5-6 महीना लगतै, मगर शूटिंग प्रोसेस हमरा जे छै से मई जून तक मे हमर सबके समाप्त भऽ जायत। ओहिके बाद हमसब फेर कनि अलग अलग के 4-5 गो वीडियो अनबै, ओहिके बाद वेब सीरीज आबि जेतै। तऽ मतलब बुझू ने ई ईयर एंड तक हमर सबके ई सीरीज आबै के प्लान छै। अलर बलर के संग संग ई जे लाल काकी वाला कैरेक्टर छै, ओ एतै कि नहि? ओहो एतै निश्चित। लाल काकी वाला कैरेक्टर हमसब लॉजिकल मैथिल प्रोग्राम से आनै छियै, जकर नाम छै लॉजिकल मैथिल। तऽ लॉजिकलो मैथिल के लाल काकी के 4-5 गो इश्यूज, खास कऽ अखन जे छै से किछु आपराधिक घटना सब निरंतर दरभंगा मधुबनी क्षेत्र में जे भेलै, ओहि पर में लाल काकी बहुत हार्ड, बहुत स्ट्रांग रूप से संज्ञान लै लए आबै आबै वाला छै। लाल काकी देखियौ कल्याण जी, भऽ की जाइ छै ने कि विषय विषय एहन एहन छै जे पर में सब गोटे के बाजे के जरूरत छै। सब गोटे अपना अपना कला के माध्यम से, केओ कवि छथि तऽ ओ एगो कविता लिख कऽ और कविता वाचन कऽ कऽ अपन विरोध प्रदर्शन कर प्रदर्शित करथिन। हमर सबके वर्ड जे छै, हमसब जे भी एंगल से कोनो भी पक्ष के राखऽ चाहबै, ओ एंगल एगो यूनिक एंगल हमसब पर्सपेक्टिव दै छियै। ओ एंगल से केओ कोनो समस्या के देखऽ नहि चाहै छथिन या ओहि पर देखलहुँ तऽ ओहि पर बाजऽ नहि चाहै छथिन। तऽ हमरा सबके कम से कम सपोर्ट भेटल या लोग हमर सबके बात, ठीक छै समस्या दूर हेतै नहि हेतै हमरा नहि पता अछि, लेकिन कम से कम बजबै तऽ जरूर। निश्चित निश्चित तौर पर। चूँकि अब आब देखै छियै मिथिला में बहुत किछु बदलि रहल छै, खास कर महिला जखन कोनो चीज करय चाहै छथिन, यदि मतलब कोनो नया स्टेप उठबै छथिन, जेना जेना रोशनी जी यदि एक्टिंग कऽ रहल छथिन और लगातार बेहतर प्रदर्शन कऽ रहल छथिन, तऽ एकटा क्वेश्चन मार्क जरूर उठै छै अपना सबके समाज में, अरे महिला भऽ कऽ एना करै छथिन, ई करेक्टर अनबै छथिन, ई नहि करबाक चाही, अपना सब दिस तऽ बड़ा सीता के स्वरूप मानल जाइ छै, एना नहि हेबाक चाही, एना नहि बजबाक चाही। अपना सब कहल जाइ छै जे यदि महिला ज्यादा बजै छथि तऽ कहै छै भाई ई तऽ बहुत चालू पुर्जा छै आदमी। तऽ रोशनी जी, की एहन तरहक टिप्पणी अपना लगमे आयल हँ अहाँ लगमे? एहि तरह टिप्पणी नहि आबै छलैया। आबै छै टिप्पणी, चूँकि हमर फैमिली सपोर्ट में छै, ई संग में हिनका संग में काज कर रहल छियै, तऽ कनि लो छै, बट हमरा लागैया जे मोस्ट ऑफ the lady जे हस्बैंड के इम्हर सेपरेट भऽ कऽ काज कऽ रहल छथिन, हमर तऽ इहो एहि मे छथिन, हमहूँ संग मे छियै, तऽ कनि कम सुनऽ लए भेटै। कम सुनै लए अहाँके तऽ नहिये सुनै लए भेटैया अहाँ। फैमिली सपोर्ट मे छै, हिनका संग मे कऽ रहल छी, बट लेडी के सुनऽ लए भेटै छै ई चीज। नहि, ठीक छै, बात सही छै टिप्पणी के रूप में। लेकिन लेकिन रोशनी जी, 21st century में हमरा सब जेना देखै छियै जे महिला अब आगू बढ़ि के काज करै छथि, हर क्षेत्र में आगू छथि, चाहे ओ मिथिला पेंटिंग में हुए, गीत नाद या फिर अन्य क्षेत्र में, यदि टॉप मोस्ट लेवल पर देखबै एंटरप्रेन्योरशिप में सेहो छै, व्यवसायी में, हां, व्यवसाय में सेहो आगे बढ़ि रहल छै। हाँ, ओ नहि लगबाक चाही कि जे हमरा जे छै से केओ टिप्पणी करल छै, ओ टिप्पणी पॉजिटिव वे में आब आब आबक जे मतलब सिनेरियो यऽ, ओहिमे पॉजिटिव रूप में लेबाक चाही। नहि, टिप्पणी होइ छै, लेकिन आब जे लेडी सब आगाँ बढ़ि रहल छथिन, जे काज वर्किंग ओहिमे जा रहल छथिन, हुनका सबके हम ई जरूर देखै छियै जे ओ एते पॉजिटिव रहै छथिन ने जे हुनका पर ओ टिप्पणी कोनो काजे असरे नहि करै छै। ओ सिर्फ अपन काज पर फोकस केलथि और आगाँ बढ़लथि। ई लाल अखन हमरा एहि संबंध में बहुत एगो इंस्पिरेशनल स्टोरी अखन देखे ला भेटल रहे। अहाँके एकटा झाजी क के कोनो अचार के ब्रांड छै, जे दूगो लेडीज मिल के जे छै से चलेलखिन अखन, बहुत ज्यादा इंस्पिरेशनल हमरा लागल। मतलब ओ जहन स्टार्ट केने दिन हुनको बहुत तरह उपास सुनै ला भेटल हेतै जे अचार बनाबै छथि, अचार बनाबै छथि। ओ लेडी भऽ के आगे बढ़लखिन। तऽ ई चीज आब सही में समय बदलि रहल छै, पॉजिटिव एस्पेक्ट के जे छै से सब संगठित भऽ रहल छथिन महिला समाज, खास कऽ एंटरप्रेन्योरशिप में, व्यवसायी जगत में से बहुत नीक हस्तक्षेप दऽ रहल छथिन। आब सिर्फ ओतबे नहि रहि गेलै जे ठीक छै गीत गाबि रहल छी कि मिथिला पेंटिंग कऽ रहल छी, मिथिला पेंटिंग के व्यवसायिक एस्पेक्ट जगा रहल बना रहल छथिन। ई जे पेंटिंग बनेलहुँ घर में टाइम के नहि रखने छी। हाँ, जे जहन मतलब लगभग लोग सब देखऽ लगलखिन तहन बहुत सारा क्वेश्चन हमरो लग आबै छलै मैसेंजर पर या इंस्टा पर जे अरे अहाँ तऽ एक्टिंग करै छियै तऽ अहाँ घर के बच्चा सबके की सम्हारैत हेबै, अहाँ घर की सम्हारैत हेबै? अरे हम घर की सम्हारैत हेबै, बच्चा सम्हारैत हेबै, अहाँके टेंशन किया अछि? अहाँ सम्हारबै नहि ने, ओ हमर काज छै, ओ हमरा पता अछि हमरा केना। तऽ ई सब टिप्पणी आबैत रहै छै, लेकिन और बहुत बढ़िया से सम्हारे छथिन। इहो हम अहाँके कही जे जते बढ़िया से ई मतलब होम मैनेजमेंट कऽ कऽ ऑन कैमरा रहै छथिन, और ऑन कैमरा जखन हिनकर सीन नहि रहै छै तऽ असिस्ट सेहो करै छथिन। मानि लिअ अलरे बलर के कुछ, हाँ, जे सीन में हम सिर्फ लागि रहल छियै। इनका पास बहुत ज्यादा शिकायत रहै छनि जे हमरा एते काज यऽ तऽ ई केना करी। तिनका लेल एकटा ई बड़का मैसेज छै, ई बड़का उदाहरण छथि रोशनी जी के, जे अपन परिवार के संग संग जे छै से अपन एक्टिंग में बेहतरीन कऽ रहल छथि और आगू बहुत सारा काज कऽ रहल छथि। ई तऽ एकटा सीखे के एकटा जे छै से एकटा नीक चैप्टर छै। निश्चित ई मैनेजमेंट खास कर जे ई करै छथिन on camera, behind the camera और किचन संभालनाइ, पूरा घरो रखनाइ, ई चीज बहुत बढ़िया बैलेंस छै। खाना नहि नीक बनायल। हुनका तारीफ नहि भेट गेलनि सामने में, आब इएह चीज के एपिसोड एपिसोड बनि जेतै। हम ओतऽ ओतना बहुत बेसी तारीफ कऽ देने रहूं, आब कम कऽ ओकरा वापस करू। जेना लागि रहल यऽ कि जे अल्लाह बल्ला के एकटा नया एपिसोडे बनि रहल यऽ एहिठमा। हँ, एगो कनिया के तारीफ कऽ के टाइटल से एकटा बनतै, ओहिमे हिनका हम जे छै से देखेबनि ई चीज के अहाँके हम। मने देखियौ, तारीफो आदमी कते सोचि कऽ कऽ रहल छै जे हम एना करबै तें आइ कऽ दै छियै तारीफ। और हमरा सबके बहुत नीक लागल, अहाँ एतेक बढ़िया बात करै छी कल्याण जी, हम की कहू हमरा। हमर सबके न्यूज 18 बिहार झारखंड पर मे जखन मिथिला के लऽ कऽ बातचीत होइ छलै तऽ हमर सबके सीनियर एडिटर छथि मनोज मलयालिन जी, हुनकर ज्यादा जोर छलनि कि जे जे क्षेत्रीय लैंग्वेज छै, जेना मिथिला भेल, मगही भेल, भोजपुरी भेल, ओकरा जे छै से प्लेटफॉर्म भेटबाक चाही। जे नया नया नव नव कलाकार छथि, जे सब बेहतरीन करऽ चाहै छथि, लेकिन हुनका प्लेटफॉर्म नहि भेटै छनि। लेकिन कोरोना काल के वक्त जे छै से बहुत आदमी उभरि के सामने एलथि। आब हुनका जिम्मेदारी आब समाज के बनै छै जे हुनका आगू बढ़ायल जाय। जेना मानि लिअ कि मधुर मैथिली तैयार भेलहुँ, अहाँ सब मेहनत केलहुँ, ओकरा जे छै से हमरा सब देखलहुँ और ओकरा सराहलहुँ, तऽ एकटा एकटा राइटर के, एकटा एक्टर के ई भऽ जाइ छै कि नहि, आब एहिसँ बेटर दिए आब हम। तऽ निश्चित तौर पर अहाँ सबके लेल ई धन्यवाद के पात्र छी और हमरा सबके जिम्मेदारी बढ़ै छै कि जे अहाँ सबके निश्चित तौर से लोक जे छै से प्रशंसा करे, लोक जे छै से और ज्यादा मोटिवेट करे, जैसे कि हमरा सबके ई लॉकडाउन में बहुत सपोर्ट केलखिन हैं, बहुत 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 ज्यादा एक्टिव भेलखिन हैं मिथिला के प्रचार करऽ में या सब नव नव कलाकार के, कियाकि हाले में किछु दिन पहिने वुमेन्स इंटरनेशनल कऽ छलखिन हैं, ओहू पर लाइव आयल छलहुँ हमसब, जाहिमे सब महिला संगठित छलथि हैं, जते भी वर्किंग महिला छथि हुनकर सबके लाइव इंट्रोडक्शन भेल छलनि हैं और भी बहुत सारा प्रोग्राम सब होइत रहै छै। तऽ न्यूज 18 एहि बहुत वएह छै। और लॉकडाउन के टाइम में जते भी जे भी सकारात्मक माइंडसेट के लोग सब रहलै, तऽ ओ एकरा अवसर समझ के एकरा बहुत नीक जे छै से कन्वर्ट केलखिन, या परिस्थिति, खराब परिस्थिति में नीक तरफ केना आगे बढ़ी। आ ओहिमे अहाँ सबके जे ई ई खास कऽ जे एगो मुहिम चलल हन जे मैथिल लोक सबके या क्षेत्रीय भाषा भाषी लोक सबके ऊपर उठा कऽ हुनका सबके समक्ष राखी, एहि लए हमसब एतेक आभारी छी जकर हमरा पास शब्द नहि अछि। और अहाँके प्रस्तुति, अहाँके प्रस्तुतियो एते नीक अछि, एतेक सहज भाव से देख रहल छी। अहाँ सबसँ 2 मिनट पहिले शुरू भेल, आधा घंटा भऽ गेल। ओकर एक्टिंग, ओकर जे छै से एक्सप्रेशन, तऽ हमरा सबके सिखबाक बहुत ज्यादा अवसर भेटैया, चूँकि हमरा सब हिंदी या इंग्लिश वाला मे रहलहुँ तऽ मैथिली से कम जुड़लहुँ, मुदा छी तऽ माटि पानि के ओतुके। तऽ ई सब यदि और ज्यादा होइ छै, पॉपुलर भेल जाइ छै। हिंदी मैथिली के जे एखन बात केलियै, आब तऽ ई भऽ गेल छै जे रहै तऽ छियै मुंबई मे, तऽ हिंदी बाजहे पड़ै छै। हिंदी मे हमसब मैथिली फेंट दै छियै एते, मतलब मैथिली। एहि लए जे आपस आपस मे हमसब 24/7 मैथिली बात केलहुँ, ओहि लऽ कऽ बच्चा सब सेहो मैथिलीए बाजै छथि हमर। फैमिलियो मे मैथिली है। तऽ बेसी मैथिली बाजैत बाजैत आब हिंदी बेसी देर बाजल नहि होइया, लागैया जे मैथिली फेटा जाइ छै ओहिमे। नीक बात छै। तऽ हम तऽ कहै छी जे ई हावी भऽ जाय मैथिली। हँ। अच्छा, हावी एकटा चीज हावी एकटा चपेट लै छै। एकटा शिकायत आओर रहै छै, जतेक भी अपन सबके एक्टर छथि या जे मैथिली, मिथिला मैथिलीमे काज कऽ रहल छथि, हुनका कहबाक ई रहै छनि जे दर्शक ओतेक नहि भेटै छथिन, दर्शक ओतेक रिस्पॉन्स नहि करै छथिन, ताहि वजहसँ हमर सबके हौसला आओर ज्यादा अफजाइ नहि भऽ जाइ। चूँकि अहाँ सब, रोशनी जी एक्टिंगो करै छथिन, हुनको होइत हेतनि जे नहि नहि, हिन्दीमे एक्टिंग करी, लेकिन मैथिलीमे ओ पॉपुलर भेली। तऽ आबके जे अहाँ कम्पेरिजन करै छियै दोसर लैंग्वेजसँ, तऽ केहन लागि रहल यऽ? हमरा सबके बस एहन लागैया जे मतलब बुझियौ कि हम ई मानि कऽ चलै छियै जे जखन हम अपन स्थानीय लोक के अपन भाषा से अगर कनेक्ट नहि कऽ पेलियै, तहन हम कोनो लैंग्वेज मे नहि कनेक्ट कऽ पेबै। ई हमर व्यक्तिगत फीलिंग अछि और हमरा हम सोचेबे नहि करैया जे हमसब हिन्दियो मे किछु बनवा चाहिए। एज एन एक्टर, एक्टर के, कलाकार के भाषा सही में कोनो नहि होइ छै। एग्जैक्टली, अहाँके हमर कोनो संप्रेषण जे भाषा, हमर सब भाषा छै, हिंदी, मैथिली, फ्रेंच, जैपनीज, जते भाषा छै सब हमर, कियाकि हम अभिव्यक्त कलाकार करे के छी। अभिव्यक्त करे के जे एगो माध्यम छै भाषा। अदरवाइज अहाँ नहियो किछु बजलियै, हम गूंगा छी, हमर कोनो भाषा नहि। आ साइलेंटो फिल्म अपन जे छै से मैसेज कन्वे करै छलियै। तऽ सबसँ पहिले तऽ जे छै से ओ अप्रोच होबाक चाही जे हम एक्सप्रेसिव रही। तऽ हमर सबके हम इएह छै जे हमसब एक्सप्रेसिव छियै। लेकिन और हमरा मैथिलियो मे मानि लिअ आलर वालर मे अहाँ नोटिस करैत हेबै, बहुत जगह हम नहि बाजै छी, सिर्फ हम आँखि से एना कऽ कऽ मुंह घुमा लेलहुँ, ओहि पर लोक हँसि दै छथिन। तऽ जरूरी नहि छै जे हर जगह हम बजबै। तऽ ई छै एगो कनेक्शन जोड़ि लै छै मैथिली शब्द ओहिमे बीच मे, ब्रिज के काम करै छै ओ ठीक छै। जरूरी नहि छै कि जे दोसर लैंग्वेज के जे छै से लोग जे छै से अहाँके सुनैया, देखैया, सराहैया, तऽ ओ एकटा भाव भाव से ओ लगै छै जे ओकरा अपना मे कनेक्ट भऽ जाइ छै, चाहे ओ अपना मे कनेक्ट भऽ जाइ छै, बुझि जाउ। मैथिली मे सही मे व्यूअरशिप नहि छै, लोग सब ओते मतलब ई चीज मोटिवेशन नहि दै ई छथिन। चीज लेकिन जरूर हम कहऽ चाहब गुलाब भाई जे हम ई देखलियै जे साउथ के एक्टर तऽ सिर्फ साउथे करै छै, तऽ हम किया नहि अपन? हमरा बहुत गोटे कहले जे अरे, अहाँ तऽ बहुत गुड लुकिंग छी, अहाँके हिंदी मे होबक चाही। मतलब सब गुड लुकिंग जे हिंदीए मे चलि जेतै, तऽ सबटा खराब एतै आनि कऽ धऽ देल जाय? हँ, ई चीज कल्याण जी जरूर कहऽ चाहब जे समस्या एतऽ एकटा जरूर हमसब कनि फील फेस करै छियै, जेनाकि अगर हमसब हिंदी मे आइ प्रचलित भऽ गेल रहितियै कोनो सीरियल मे ई, या हम कोनो हिंदी बड़का फिल्म बना लेने रहितियै, तखन जे मैथिली मे अबितियै, तऽ हमरा सबके लोक बहुत जे छै से अप्रिशिएट करितथिन, वाह विकास जी, बहुत नीक, बहुत नीक। अखन जे छै से लोक बुझि रहल छथिन हम कि देख रहल छी अखनो एखन तक अप्रिशिएट करै छै। हँ। एखन तक जे हम देख रहल छी जे अहाँ सब जते काज कऽ रहल छी, ओहिमे जतेक सराहना भेट रहल यऽ, लोक के प्यार भेट रहल यऽ, ओ हम देखै छी कि एकटा मील के पत्थर साबित हेतै ई अबै वाला दिन मे मैथिली मे। जे मूवी बनलै हँ, लोक सब सोचै छलै, एहि पर हमसब पैनल बैसेने छलहुँ, तऽ सबक इएह कहने छलनि जे लोक थिएटर तक नहि जाय चाहै छथिन मिथिला मे। लेकिन एखुनका सिनेरियो मे हम देख रहल छी कि नव नव चीज भऽ रहल यऽ, नया नया एक्सपेरिमेंट भऽ रहल यऽ, चाहे ओ यूथ पारम्परिक सब गीत यूथ मे सब हुए, बहुत एक्टिव ओहिमे भऽ रहल स्वैग छै। दऽ के जे छै से गाना गायल जाइ छै, जेकि यूथ ओहिसँ जुड़ि रहल यऽ। ओकर टिकटॉक बनि रहल छै, ओकर रील्स बनि रहल छै, तऽ यूथ जुड़ि रहल, तऽ अबै वाला दिन मे एकटा पैघ मार्केट हैत, ई लागि रहल यऽ अहाँके? निश्चित, निश्चित। आबै वाला दिन मे अहाँके डिजिटल बस प्लेटफॉर्म पर मे मार्केट पैघ जे मार्केट छै। मार्केट क्रिएट कऽ रहल छथिन, हुनका सबसे बस एतबे रिक्वेस्ट छै जे 10 साल, 15 साल पहिलुका मैथिल नहि बुझियौ जे अहाँ किछु बना देबै और ऑडियंस ओकरा पसन्द कऽ लेतै। लोग सिनेमा बुझै छै, सिनेमेटोग्राफी बुझै छै, साउंड बुझै छै। तऽ अहाँ ओहि पर वर्क करियौ, अहाँके ऑडियंस अपने भेटत, भले ही निश्चित तौर लेट से, लेकिन भेटत जरूर। जखन कच्चा बादाम हिट भऽ सकै छै, तऽ मैथिली में किया नहि किछु भी चीज हिट भऽ सकै छै? कच्चा बादाम हिट भऽ सकैए तऽ काँच भात किया नहि? किया नहि? ई भेल लाल काकी वाला पॉइंट अहाँके। निश्चित निश्चित तौर पर आइ लाल काकी के कैरेक्टर घर में जेना कहलहुँ हँ कि जे हर जगह छथि, लेकिन एकटा स्क्रीन पर एलै, डिजिटल पर ई बूम केलकै, आब सभक जुबान पर लागि रहल छै, आबि रहल छै। नहि खास तौर पर मिथिले पर, मिथिला के जे अन्य बाहर क्षेत्र के लोक सब छथि, चाहे ओ भोजपुरी के होथि या मगही के होथि या फिर साउथ के होथि, ओहो सब कहि रहल छथिन जे नहि नहि बाप रे बढ़िया लागि रहल यऽ, बढ़िया सुंदर लागि रहल यऽ। तऽ आब बहुत गोटे हमरा सबके टिप्पणियो केलथि जे बहुत कम एज छनि लाल काकी के हिसाब से, हिनका लाल भौजी रह दियौ। तऽ हमर सबके इएह रहै जे लाल भौजी के लोग ओते सीरियसली नहि लितथिन, ओ तहन भौजी वाला कैरेक्टर में आबि जैतथिन। और ओकरा जे छै से फेर सब ओहि ढंग से मजाक करऽ लगतथिन। ताहि दुआरे हमसब काकी बनेलियै। काकी वर्डे एगो जे छै से रिस्पेक्ट के चीज छै, तऽ ओहि हिसाब से हमसब, और ओकर ऑब्जेक्टिवो इएह रहै जे ओ कनि सीरियस सटायर करथिन, सीरियस विषय सब पर मे लेथिन, ओहि पर मे अपन पॉइंट रखथिन। और लाल काकी के ई कनेक्शन रहै जे साक्षात महादेव हुनकर बात सुनि रहल छथिन, ओ सीधे महादेव से बात करै छथिन की यौ, की अहाँ की कहऽ चाहबै? महादेव मुड़ी डोलै छै, हँ अहाँ सही कहि रहल छी। ओ महादेव। तऽ एहिसँ हम हुनकर, एहिसँ लाल काकी के हमसब स्टेचर एस्टेब्लिश केलियै कि हुनकर स्टेटस ई छै जे साक्षात महादेव के डांटि सकै छथिन। एहि पर मे बहुत लोक सब हमरा सबके टिप्पणी केलथि जे अहाँ सब भगवान के मजाक उड़बै छी। हम कहलियै नहि, मिथिला मे मिथिले एगो एहन जगह छै जतऽ भगवानो के कान पकड़ि कऽ बैसायल गेल छनि, मिथिले एहन जगह छै जतऽ भगवान नौकर बनि कऽ आयल छथि। तऽ महादेव से मिथिला के की संबंध छै, ओहि लए अहाँ सब जे छै से ई नहि सोचियौ जे हुनकर मजाक उड़ायल गेल छै। हुनका बात कहल जाइ छै, हुनका जे छै से हम सब जनकपुर से छी तऽ राम जी हमरा सबके कथी जीजाजी भेलथि। हँ, जीजाजी जीजाजी भेलथि। गारि पढ़ुआ छै, गारि पढ़ल गारि पढ़ि सकै छी। तऽ ई भावना लोक बुझै नहि छथिन और जे छै से हाथ होबऽ लागै छथिन। तऽ खैर जे छै बहुत तरहक टिप्पणी आबै छै, दर्शक के सब तरहक विचार के हमसब स्वागत करै छियै, सब तरहक ई करै छियै। बस हमर सबके ई है जे मिथिला मैथिली क्षेत्र में हमसब अपन चैनल से एकटा इहो मैसेज देबऽ चाहै छी कल्याण जी, जे डिजिटल प्लेटफॉर्म पर में बहुत स्कोप छै, क्रिएटर सब छथि, टैलेंटेड क्रिएटर सब छथि, कनि फोकस्ड भऽ कऽ कनि नीट एंड क्लीन कंटेंट्स बनाबैत। एकटा मात्र मधुरे मैथिली नहि छै और टैलेंट के कमी नहि छै और यूथ सब आबिओ रहल छै धीरे धीरे सब कने लग। हमसब कनि चूंकि हम इएह फोकस फील्ड में छी, हम अहाँके जी बिहार झारखंड जहन लॉन्च भेल रहै जी पुरबैया सब, जी पुरबैया के रूप में लॉन्च भेल रहै अहाँके 2014 में, हमसब लॉन्चिंग टीम में रहियै, प्रोग्रामिंग टीम में रहियै। तऽ ओहि टाइम में हमसब बहुत अप्रोच केलियै जे मैथिली कार्यक्रम जी पुरबैया सब प्रसारित होइ, लेकिन किछु भी रीजन बस जे भी प्रोग्रामिंग हेड रहथिन हुनका मैथिली भाषा नहि कनेक्ट केलकनि, नहि अपील केलकनि, ओ सब भोजपुरी दिस बेसी रहै छलखिन। ओहि टाइम में हमरा दिमाग में अलर बलर आयल रहै जे अलर बलर नाम से अगर सीरियल बने तऽ ई बहुत हिट करतै, लेकिन ओहि टाइम में ओ सब हँ ई 2014 के सीडिंग छै एक्चुअली बुझियौ तऽ अलर बलर सीडिंग 2014 के अलर बलर के आइडिया हमरा तखन से दिमाग में रहै और ई एकरा हम एक्टिवेट कहिया के लिए 2021 में। इन बिटवीन 7 इयर्स हम बस सोचैत रहलियै जे केना भऽ सकैया, की भऽ सकैया। और हमरा हम तऽ ठीक छै, टीवी चैनल तऽ अपना सबके पास अछि ने, आब यूट्यूब एगो माध्यम भेलै बहुत ग्रैंड रूप में, बहुत स्ट्रांग रूप में, जतऽ हर आदमी बहुत कम कॉस्ट में, बहुत जरूरी नहि छै जे बहुत ह्यूज इन्वेस्टमेंट करे के, बस अहाँके थॉट प्रोसेस क्लियर राखू। चूँकि आब Exactly market की बनि करैके रहल छै, मार्केट बनि हँ, रहल छै, मार्केट लोक बनि रहल छै। पसंद कऽ रहल छथि। आ हम देख रहल छी कि जे अहाँ सबके जतेक भी एपिसोड बनेलहुँ हँ, ओहिमे ई नहि लागल हैत कहियो जे नहि उत्साहवर्धन नहि भऽ रहल यऽ, लगातार अहाँ नहि, हमरा सबके लागैया, हमरा सबके एज अ क्रिएटर ई चीज आब जे एपिसोड देखैत रहै छियै तऽ ओह एहिमे किछु नहि केलियै, आब जे करितियै। हँ, हमरा सबके तऽ हम सब कियाकि परीक्षण करैत रहै छियै ना। जखन आबि जाय कि जिज्ञासा बहुत पैघ चीज छै, जखन जिज्ञासा बढ़ऽ लागे तऽ ओ चीज नीक होइ छै। जखन रोशनी जी कोनो एक कैरेक्टर के पकड़ैत हेथिन तऽ लगैत हेतनि कि नहि एहिमे कनि और ज्यादा मिला दैतियै तऽ ओ नीक होइतै, तऽ ओ दर्शक के लेल तऽ बोनस पॉइंट भेलै ने कि लाल काकी सेल्फ रिव्यू हम सब अपने करै छी, बोनस भऽ गेलनि ओ। चूँकि हमरा सब तऽ मानि लै छियै एडिट चलैत रहै छै तऽ हम सब अपने हँसैत रहलहुँ जे ई की बकलेल जकाँ हम सब कहलियै, या एकरा हटाउ दोबारा रीशूट करू, ई नहि एना ठीक। सही में कहले छै, कते बेर हम सब एडिट करे काल में एडिट रोकि कऽ कहै छै नहि ई लाइन के फेर से शूट करै छी, तुरंत कैमरा लगले फेर से शूट केलहुँ, कियाकि होइत रहैया जे नहि पता नहि लोक के केहन लग, अपना नीक लागक चाही, अपना हँसी अबक चाही। हम अपने एपिसोड देखलहुँ पहिले तऽ आइडिया लेवल पर में हम सब हँसि लेलहुँ पहिले, हँ ई आइडिया छै, ठीक छै, एगो मौसी आबि जेथिन, ओ आबि कऽ भड़केथिन बीच में, झाजी बीच बीच में आबि कऽ हँ हँ कहियो कहियो आउ झाजी बैस। तऽ जहन डिस्कशन काल में हमसब जहन खूब हँसि लेलहुँ तहन हमसब शूट केलहुँ, आब एकरा करियौ। अगर हमरा हंसी लागल यऽ तऽ 10 में से 8 आदमी के हंसी लागल, कियाकि बहुत कम हंसी छै। तऽ एकटा राइटर के दिमाग में हर हमेशा एकटा कैरेक्टर क्रिएट होइत रहै छै। तऽ जेना मौसी भऽ गेलथि, जेना भऽ गेलथि लाल काकी भऽ गेलथि, पत्नी के रूप में सेहो देख लेलियनि। आब जे छै से रोशनी जी के कोन कैरेक्टर में देखऽ चाहै छियनि अहाँ? आ अगला कैरेक्टर? रोशनी जी नहि, रोशनी जी के आब हम एकटा हिनकर एगो छोट बहिन रोशनीये जी रहथिन, उ एथिन एतऽ घर पर। अच्छा, ओहो आबै वला छथिन? लाल काकी में ओहो भऽ गेल छै, वएह बहिन एथिन आब। उ एथिन और ओतऽ जे छै से आब ई जीजाजी छथिन, हिनका भऽ रहल, हिनका अफसोस भऽ रहल छनि जे ओह, हम अहाँ सब बियाह केलहुँ से हिनके सब बियाह करितहुँ। आब एहि तरहक चीज। डबल रोल। डबल रोल, हाँ, हिनका बहिन, मतलब हुनका बहिन जे कहथिन, धुर अहाँके दीदी एना। तऽ एहि सब तरहक चीज बहुत क्रिएट करे वाला छी हमसब, अहाँ एखन देखैत मेन रहियौ। भऽ गेल छै, हिनका साइड छनि ने, तऽ बेचारा हमरे से डबल रोल करा करा के काज लऽ के चलै और छथिन। हमरो डबल रोल एतै एखन, हमरो डबल रोल आबै वाला छै। तऽ हमसब दुइये कैरेक्टर से और बीच बीच में थर्ड कैरेक्टर सेहो एतै, जेनाकि एक बेर एगो पंडीजी। पंडीजी वाला एपिसोड हमर सबके सेहो बहुत पंडीजी प्रचलित पूजा भेल रहै, पूजा, सत्यनारायण पूजा वाला। तऽ ओहि एपिसोड में भेलै कि ओ पंडीजी के पूजा नहि करवाबै छलनि। ओ बेचारे जे छै से तैयो गछि लेलखिन, मतलब मानि गेलखिन। हमही सब जबरदस्ती कहलियनि जे अहीं कराउ पूजा आ हुनका अच्छा, ओ बुते जे भेल एपिसोड देखलाक बाद पंडितो जी सब कनि भऽ गेल छलथि कनि आसक्त, यदि हँ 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 पूजा करय अरे काल मे अखन यदि इधर जजमान के नवरात्रा पत्नी छलै। यदि एहन भऽ जेथिन, हँ, हुनका अबैत रहतनि तऽ पकड़ा जायब। पकड़ा जाए तऽ सर, हमर सबके मैसेज इएह जब दैये के रहै जे अखन पंडीजी पिछला सब 5 दिन पहिने नवरात्रा जे चलल छलै, तऽ ओहिमे लगभग 5-10 टा रामचरित मानस के पाठ घर पर भेल छलै 10 दिन के। तऽ ओहिमे कम से कम छह सात टा पंडीजी छलखिन आ सब ओ देखै छलखिन। जहन हमरा सबके ओ सब देखलखिन तऽ कहलखिन, "झा, अहीं सब तऽ पंडीजी वाला बनेने छी, आब तऽ ठीक से पढ़ऽ पड़त मंत्र।" तऽ से बात छै। तऽ ओहिमे इएह उद्देश्य रहै जे पूजा होइ तऽ ठीक से होइ, लेकिन बहुत लोग ओहिमे हमरा ट्रोल कऽ देलथि आब जे अहाँ सब पंडीजी के मजाक उड़ेलियै, भगवान के फेर मजाक उड़ा देलियै। जे होइ छै, अननेसेसरी के ट्रोलिंग हुअ लागै छै। ठीक छै, अहाँ जे तऽ कैरेक्टर करै छियै, ओकरा यदि क्रिटिक्स आबि रहल छै तऽ ओहो पॉजिटिव वे छियै ओकरा। ओहो पॉजिटिव भेलै, हँ। लोक के कहूँ ने कहूँ टच केलकै, स्पंदित केलकै, तहने तऽ ओ हमरा कहि रहल छै। तऽ सबके पॉजिटिव लैत हमसब आगे बढ़लियै। हमर सबके ई तऽ एकटा उएह एकटा दर्शक सेहो पूछि रहल छथि कि जे मानि लिअ कि जे हमरा सबके तऽ सब एपिसोड बढ़िया लागि रहल यऽ, लेकिन विकास जी का, रोशनी जी का सबसे बढ़िया कैरेक्टर कोन लागि रहल छनि, सबसे बढ़िया एपिसोड कोन सा छनि? टफ क्वेश्चन। ई तऽ बहुत हमरा सबके, हम की कहब, मतलब हमसब कोनो एपिसोड देख कऽ अपने हंसैत नहि रहै छी। हमरा सबसँ बढ़िया सिखबै पढ़बै वाला अखन जे गेल रहे, ओ I think बहुत यूनिक रहे, हालांकि सब अपना आप में डिफरेंट एक्सपीरियंस। सबटा उल्टा भऽ गेल छै। आब बच्चा सब सेहो नहि, आब आब यदि एपिसोड देख लेते तऽ आब ओ सब बुझै छै, ई इमली हेतौ कि की हेतौ, कि ई ईर्ष्या हेतै। ईर्ष्या हेतै। नहि नहि हमरा लए सब एपिसोड हमरा लए ओतबे अथी अछि, लेकिन तैयो दू तीन टा एपिसोड छै। एकटा सिखबै पढ़बै वाला भऽ गेल और एकटा जे सबसँ पहिल एपिसोड रहे, ओ हमरा सबके एहि लए नीक लागे कियाकि ओ सबसँ पहिल और सबसँ एक्सपेरिमेंटल एपिसोड छलै। जस्ट मोबाइल से हमसब किछु भी शूट कऽ के धऽ देलियै। नहि, बहुत छै एपिसोड। ई और प्रश्न के दोसर फोन वाला, जे फोन फेका फेकी करै ई छी। प्रश्न के जवाब देनाइ बहुत कठिन हमरा लए अछि, ताहि दुआरे हुनका हम निवेदन ई करबनि तऽ जे वएह बात भऽ गेल जे बॉलीवुड में एते गीत बनले, अहाँके एकटा गीत कहू कोन एकटा फेवरेट? गीत। हमरा सब लए निश्चित सब तौर पर फेवरेट अछि। हमरा सब लए ई बेसी ई जरूरी अहाँके राखैया मेहनत के जे सराहना छी, ई अहाँके मेहनत के ई फल छी और एकरा कहि सकै छी कि जे ततेक नीक चीज बना देने छियै जे एकरा चूज केनाइ मुश्किल छै। हँ, सबटा पनीरे के आइटम छै, एहिमे चूज की करी? सबटा मे तऽ पनीरे और भेटत। हमसब अहाँके कहू जे हमसब अखन एहिसँ और बहुत बेहतर करबै एकरा और बहुत नीक आबऽ चीज वाला सब दू करे तीन के छै। साल में निखरते और और एकरा बहुत अलग लेवल पर में लऽ के जाय के छै, से हमर निश्चित तौर सबके प्रयास अछि पूरा। अहाँ सबके एतेक सहयोग न्यूज भेट 18 रहल पर अछि। लाइव में जते भी दर्शक देख रहल छथिन, हुनका सबके, जते भी मैथिल दर्शक छथिन, हम इएह कहऽ चाहबै जे एक्टर्स अपना आपके मतलब मजबूत बनाओ, जे हमरा सबके ताकऽ नहि पड़े जे मैथिल एक्टर कतऽ तकिए। निश्चित तऽ अपना आपके निश्चित प्रिपेयर करू, जते भी यूथ छी से सब। जे हमरा हमसब सबके तऽ जरूरत पड़त नहि तऽ आगाँ ई जा तऽ कऽ महज फेर कहब कि महज अहाँ सब रोशनी जी के नेपोटिज्म कऽ पहल से रहल छी। डिजिटल पर या फिर हमसब वेब सीरीज में देखी, पैघ पर्दा पर हमसब देखी मिथिला नहि मे ओहि नीक हँ सिनेमा नहि नहि छै। जरूर पैघ ओहिमे पर्दा पर मे निश्चित सेहो तौर पर हमसब एक्टिंग करैत देखियनि, हुनकर एक्टिंग के, डांसिंग हुनकर जे छनि, जे भी हुनकर प्रतिभा छनि, हमसब पैघ पर्दा पर देखऽ चाहब। ई हमर सबके एकटा अभिलाषा रहत, इच्छा रहत। जरूर हमसब पैघ पर्दा पर मे सेहो प्रयासरत ओतबे छी और बहुत जल्द अहाँके बहुत नीक रिजल्ट सब देखै लए भेटत। हमरा सबके तऽ केओ टिप्पणी कऽ कऽ एतो कहि देलथि, हालांकि ओ हंसी मजाक मे कहलथि, कनि व्यंगात्मको रहनि। एहि संदर्भ में कहि रहल छी जे चूंकि हमसब नो रिसोर्स में आब सब चीज जहन बंद भऽ गेल रहे, कतौ किछु नहि रहे, तऽ सिर्फ वाइफ हस्बैंड एक दोसर के सपोर्ट करैत ई अलर बलर प्रोग्राम या लाल काकी बनेली। तऽ ओकरा केओ गोटे कहि देलथि जे अहाँ सब पीपीई छी, पीपीई मतलब पति पत्नी एंटरटेनमेंट छी, मतलब दोसर तेसर लोक के अहाँ सब नहि जोड़ै छियै, खाली अपने दुनू जुड़ल रहै छी। हमरा कहलियै भाई ठीक छै, पति पत्नी एगो संबंधे एहन छै जे एंटरटेनमेंट छै अपना। और ई चीज अहूँ के घर में हैत, अहूँ हैब अपन, अहूँ अहूँ स्वतंत्र छी। लेकिन सबके टैलेंट नहि छै जे पति पीपीई बनि जाय। हमरा नीक लागल, हम कहलियै नहि ठीक छै। और हमसब चाहै छियै जे और की होइ छै, 5 आदमी में से 2 आदमी यदि गड़बड़ कहैया तऽ ओहो एकटा पॉजिटिव रिस्पॉन्स छै। एहि के लऽ कऽ क्योंकि हमरा सबके एंटरटेन कऽ रहल छी तऽ ई सब नहि सोचल जा रहल बल्कि हाँ, कहि रहल बल्कि हमसब चाहि रहल छी जे बहुत और लोक मेहनत सब लोक हमरा कहि रहल सबसँ छथि जुड़े। अहाँ सब लगातार बनबैत रही, नीक नीक चीज हमरा सबके देखबाक भेटय, नीक विशुद्ध मैथिली जे कॉमेडी छै ओ हमरा सबके जे छै से अपन आसपास जे चीज भऽ रहल छै ओ सी चीज देखाबी, और जे वातावरण में शुद्धता छै ओ बनल रहै। मिथिला में जे शुद्धता छै, जे ओकर संस्कार छै, जे परंपरा छै, जे स्वैग छै, ओ निश्चित तौर पर बनल रहै। और एकर तऽ हमसब कामना करबे करब अहाँ दुनू आदमी से। नहि नहि, से हमरा सबके ओ शुभकामना भेट रहल अछि अहाँ से, और अहाँ के जे प्रस्तुति के हम बेर बेर प्रशंसा पहिलेहो कऽ रहल छलहुँ, और आइ तऽ हमरा और लागि रहल अछि जे एतेक समय, लम्बा समय केना बीत रहल छै हमरा पते नहि चलि रहल अछि। अहाँ एते नीक एकरा संचालित कऽ रहल एकरा छियै। एहि दुआरे हमसब दलान देने छियै नाम। आ दलान पर मे की होइ छै, जहन लोक बैसै छथि ने तऽ कपक कप चाय जे छै से खतम भऽ जाइ छै, बात ओराइ नहि छै। बात सूरज से शुरू होइ छै, कखन लालटेन पर आबि जाइ छै पते नहि चलै छै। सेहो बात छै। तऽ एहि लऽ कऽ जे छै से हमसब अपन सब दर्शक वर्ग के अहाँके ई न्यूज 18 बिहार झारखंड चैनल के माध्यम से सब दर्शक सब गोटे के अपील करऽ चाहबै जे मैथिली में जे भी नीक कंटेंट बनै छै ओकरा अहाँ सब सपोर्ट करियौ, निश्चित तौर पर, डिजिटल निश्चित तौर पर। प्लेटफॉर्म पर होय या गाम, हम दर्शक के इहो कहबै जे अहाँ सबके जे सीरीज आबि रहल यऽ, जे वेब सीरीज आबि रहल यऽ, ओकरा जल्दी से जल्दी हमरा सबके बीच आबै। ओहि लए हम अहाँ से अलग से समय लेब कल्याण जी, ओहि लए हम अलग, हमरा कनि प्रिपेयर करऽ दियौ ओकरा, ओहि लए अलग, ओहि पर मे बहुत लंबा डिस्कशन और कनि सीरियस एंगल से डिस्कशन हेतै, कियाकि यूथ ओरिएंटेड प्रॉब्लम्स पर मे हमरा सबके अखन तऽ चलू ठीक छै, हमसब मनोरंजन कॉमेडी एंगल से देख रहल छियै, लेकिन कनि सीरियस एंगल से सेहो देखे के हम प्रयास करऽ चाहि रहल छी चीज के, और ओहि लए एगो सशक्त मैसेज समाज में देनाइ जरूरी छै। हमरा सब एहि दलान पर अबैत रहब और नीक नीक मिथिला में जे भी चीज हेतै, मिथिला मैथिली के भविष्य के सवारे के लेल जे भी चीज मेहनत करै, चूंकि अहाँ तऽ एकटा पाथ बना देने छियै, आब जे नव आदमी कलाकार एता हुनका लेल एकटा रास्ता बनि गेलनि हँ। एकटा अहाँ बड़ा मैसेज देलियनि हँ, तऽ आब नव कलाकार सब एतथि। रोशनी जी एकटा बढ़िया कैरेक्टर बना कऽ जा मतलब कऽ रहल छथिन, तऽ आब जे नया जे मतलब केओ एक्टर या एक्ट्रेस एथिन तऽ हुनका लेल आब कम कठिनाई कम रहतै, चूंकि ओ जे टिप्पणी जरूर, छै से जरूर, हमसब ओकरा आसान बनेबै बाकी और टिप्पणी नया रोशनी जी झेल लेलखिन, आब किछु टिप्पणी जे छै से बाकी लोग झेलथिन, बहुत चीज झेल लेलखिन आब ओ। निश्चित, जिनका सब में अभिनय के प्रतिभा छै हुनका सब ले हमसब हमेशा रहबै जे हमर टीम बढ़े, हमर टीम में लोग सब जुड़े और हमसब और अलग अलग वेराइटी के काज करी। कोनो आदमी सब तहने तरह के मजाइ छै जहन ओकरा माजा वाला रहै छै, बिना माजा वाला आदमी के बर्तन मजाइ नहि छै, अपने से नहि मजा जाइ छै ओ, तऽ सेहो निश्चित छै। तौर पर अहाँ सबके जे छै से ई अभिनय लगातार जारी रहै, हमरा सबके एंटरटेन करैत रही और अहाँ सबके नीक नीक चीज जे छै से हमरा सबके भेटैत रहै, एकर जे छै हमरा सब इंतजार करब। और इंतजार एहन कि जे एकटा होइ छै ने कि जे फर्स्ट डे फर्स्ट शो में जे छै से आबि गेलै और देखऽ लागी हमसब, तऽ एहन चीजके हमसब अपेक्षा राखब। अहाँ सबके मेहनत के लेल से बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके गौरवान्वित होइ छी कि जे मिथिला में एहन एहन कलाकार सब छथि, छुपल छथि, कोरोना काल में जगलथि हँ, तऽ नीक लागि रहल यऽ। और ज्यादा हमरा सब प्रयास करैत रहब। हमर सबके जे जिम्मेदारी छै, न्यूज 18 बिहार झारखंड के जे जिम्मेदारी छै, ओहि जिम्मेदारी के निश्चित तौर पर ओ निभबैत रहतै, एहन एहन कलाकार के जरूर मंच पर अनैत रहतै। अपने समय देलियै और नीक नीक बात भेल अहाँ सबसँ, तऽ बड़ा नीक लागल दलान पर। और निश्चित तौर पर दलान पर अपने के अबैत रहबै, हमरा सबके एंटरटेन करैत जरूर, रहबै। जरूर, हमसब अबैत रहबै। और की की न्यूज प्लान 18 के अहाँ सबके समस्त छै? न्यूज रोशनी 18 के दिल में किन के किन प्लान समस्त छनि? टीम विकास के जी के दिल में की हाँ। प्लान छै? जरूर बढ़बैत रहबै। जेना आइ 2-3 4टा प्लान बतेलहुँ अहाँ। एकटा क्वेश्चनो और हमरा सबके रहै छलै जे हमसब रियल हस्बैंड वाइफ छियै कि रील हस्बैंड वाइफ। से चीज, ई चीज कनि क्लियर, एहि क्वेश्चन पर में बहुत हमरा सबके लोग कंफ्यूज कऽ दै छथि हमरो सबके। तऽ हमसब रियल हस्बैंड वाइफ छियै और ऑन रील हस्बैंड वाइफ सेहो छियै। आ ई कंफ्यूजन क्लियर कऽ लिअ। बहुत बड़का मंच छै न्यूज 18 बिहार झारखंड, एहि मंच से हमसब लाइव छी। एकटा मील के पत्थर छै ई। यदि एक्टिंग करऽ लागी लोग के नहीं समझ में आबे कि जे सही में छै, रियल में छै कि वाकई में ई काल्पनिक छै, ई सोचियो कि जे अहाँ सबके एक्टिंग के लेल ई एकटा पैघ जे छै पैसा पैसा भेटल एक दोसर अलग बात होइ छै। लेकिन लोग यदि कंफ्यूज भऽ जाय कि नहीं वाकई में यदि रोशनी जी नहीं छै तऽ लाल काकी छथिन, हँ वाकई में छै से अहाँके कॉम्प्लीमेंट भेल सब। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। पहिले बहुत बहुत धन्यवाद संपूर्ण न्यूज 18 टीम के, बैक टीम जते टेक्निकल टीम छथि सब गोटे के प्रणाम, दर्शक सब छथि दर्शक गोटे के सबके प्रणाम, धन्यवाद।